सामानो तते महगा भए गेल छै, सामानो कम छै, छेबो नहि करल छै। लोको मन होइ छै से 2 रुपैआके चीज छै, ओने भेलै महगा, तऽ ईसब माँगै छै 5 टके। आब देबै 6 रुपैआ 7 रुपैआ बेचबै, राखै छियै ताबे भाँगि भाँगि कऽ बेचबै 6-7 रुपैआ। अच्छा साबुन और हाँ छै। दोकानदार दियौ तऽ केना दै छियै? कए गो लेबै साबुन? 4 गो लेबै। हाँ। कोन कपड़ा वाला की देब? हाँ, देहो वाला दए दियौ, कपड़ो वाला दए दियौ। 2 गो दाम कपड़ा वाला। हाँ। आ 2 गो देह वाला। हाँ। उजरा की ललका दाम? ललके दए दियौ। हाँ जी। वही वाली राज निवास लाते एगो। राज निवास लेबी? हाँ लानो। हाँ जो छी अतबे डबल आ राज निवास लेबी? तोरा बेचे से मतलब हो कि कथी से लान तू हैप्पी वाले एगो राज निवास लानो। है पहिने हमरा दे, ओ बच्चा आर तऽ की लगै छौ? ए करिया ई बुढ़िया की बजै छै? पहिले हमरा है लानो। एतनटा गाँव छियै, करिया करिया कहै छी रे? हैं ना, एतनटा गाँव छियै, राज निवास खाइ छी। लाओ हमरा हम पहिने आयल दे। छी ने दोकान पर। आ, सुन सुन, झगड़ा नहि कर। आ, राज छी तू एक रति के देखी ल आ राज निवास लेबी? ककर बेटा छी? My father's name is Shyamlal. तऽ राज निवास खेबी सएह ने? हाँ लान तू, तोरा बेचे से मतलब हो ना। है पहिने हमरा दए दे। अहाँके? हाँ। ए करिया ई बुढ़िया के पहिले नहीं देने, पहिले हमरा लानो। है एतनटा गाँव छियै, करिया करिया करै छी? हैं बच्चा देखले एतनटा छियै, राज निवास खाइ छी? तो पहिले हम आयल छियै ने गे बुढ़िया। कल हमको फजल कर। पहिने आयल छी तै की? पहिने तोरा से पहिने आयल छी हम। ले ले ले, देखियौ तऽ जौं तऽ देखियौ तऽ कते टा छै। हैं देखियौ राज निवास। नहीं राज निवास नहीं दियो, राखू कर बेटा जी बोरा। श्री श्यामलाल यादव। जो पापा के भेज दे के राज निवास नहीं दिलको जो। ना हम अखनी लेबे। ए भगा दुकान पर से। जाओ जाओ। जबी कि हम तोर दुकान के डोर में फेंकबो। अते मन बढ़ल यऽ, जो तोरा बाप के बोले जो। ना हमरा एक नंबर दिया तो बाप जी हमरा पी लेला। ककरो बात तऽ एतनटा बच्चा छै, देखी तऽ। जाओ जाओ। हैं? देखै छी अहाँके पापा या तऽ देखम की करत, जा। तू एते रह। हम दुकान एते में बंद कर के दे। नहीं बंद करबे, एते रहबै। हाँ जा तू एते रह, हम बोला। जा जा जा, बोला के आनू गऽ। देखी जाउँ तऽ देखिया बा बात देखी। की भेलो तोरा रे? आँय? कथी लए कानै छी तू रे? ले बौआ, तू सब नहा तऽ ताबऽ कनी। की भेलै एकरा? कथी भेलो बौआ रे? खाय वाला मांगलियै नहीं देलकै। के गो? ओ ओतऽ नहर पर नहीं छै दोकान? ओ नहर पर हिप्पी वाली जे छै तकरा ले रौ? हाँ हिप्पी वाली के दोकान। कथी खाय लए मांगली तऽ तोरा नहि देलको रे? रुपैआ नहि दै छली से? दै छलियै गो। तबो नहि देलकौ? नहि। कथी छलै से रे? राज निवास। राज निवास? अरे बाप रे बाप, एहन सुंदर नाम, तब नहि देलको? नहीं देलकै। एगो काम कर, तू चल तऽ। ए तू सब नहा तऽ तारू। भाग रे भाग भाग। चल तऽ, ओकरा आइए हम देखा दै छियै। चल तऽ। एकरा आइए हम देखा दै छियै। कह तऽ, एहन चिकन नाम से मांगलकै नहि देलकै। चल तऽ, एकरा आइए बेसी लबर लबर करतै देबै फटा साग नहरमे, दोकान के उल्टा पुलटा के फेंक देबै हम। बेसी जे ई बुझै छै से एहन चिकन चीज आ तब नहि देलकै। कह तऽ, के यहाँ छल? ए आँखि ताकि लियौ ने, आँखि ताकि। ए हिप्पी वाली। हाँ, की भेल? की मांगै छलो से तऽ की भेलो तोरा? ऐ, डर होइ छौ कि नहि होइ छौ? नीचा कर चिन्है छी? हाँ, चिन्है जे नहि छियै। करे कोई कमाल से करतै श्यामलाल। हाँ, तऽ तोरा की बुझाइ छौ? कथी होइ छौ ए, तोरा? एक रति के धिया पुता छौ आ कहै छै राज निवास दिया, राज धिया निवास। धिया पुता हमर छै कि तोहर छियौ? हमर किया रहतै? हैं? हमर किया रहतै? हमर जे मन हेतै से खेतै ने, तोरा की होइ छौ? जे मन होइया से खाय। खेतै ने तऽ तोरा की होइ छौ? लाउ ने 5 गो दए दै दुलारू छी। छै कि कथी, तोरा की बुझाइ छौ? एगो छोरा या तऽ तोरे दुलारू जकाँ यऽ। छै। हमरा जकाँ दुलारू छै दुलारू। एह, है एते सनकल बच्चा होइ छै। देखियौ तऽ, हैं? आँखि ए बुढ़िया चुप। करियाई करियाई बुढ़िया करियो मारबो गोटे नामू। हँ रे, करियाई करियाई कहै छलै। हाँ गो। से किया कहै छलै? से नहि कहै छलो। अपना बेटा के सिखा हाँ, से देलकै नहि सब। कहै छै। इहो कहलक लेकिन आ छोट। इहो कहलक चुप। कथी लऽ चुप? चुप चुप। हाँ, तऽ खाय छियै। दही 12 गो केना रुपया दै छै लऽ। रौ? 6 रुपैये। हाँ? दही 2 गो रुपया लऽ लिअ हमरा से। अहाँ है? 2 रुपया के तरिया करे ले जाम अहाँ लऽ। है? हाँ? श्यामलाल के पास उ नहि छै, कोई आइ तक नहि बजि सकलै हँ। बड अहाँ से मगर बुझले। बड फिटिर फिटिर करै ले छी। ल चुपचाप। पहला ले जा। चल घर जेबही ना? धिया पुता से मन पते पर में। किया? ए, साथी सब इंतजार करै छ, ले जल्दी चलि आइ ह की हम जाइ छियौ घरे। ठीक छै, ले जो, जल्दी आइ ह। अरे श्यामलाल छी रौ, हे श्यामलाल। की भेलौ मैया गई? अरे की से छोड़ा के खियलियै, की शिक्षा देलियै? की भेलै? हैया चल देखे ओंघरा से कोन दशा भेल छौ बेटा, की कतऽ सिखेलही? गे? हैया चल न देखा दै छौ तो रोड पर। कथी शिक्षा भेलै? बच्चा के नीक देलही ना? कथी देखी भऽ ने की गेलै? शिक्षा कए कऽ की खा कऽ ओंघरायल छौ। कहलियै राजनिवास धिया पुता के नहि देतै, कहली खेतै हमर बेटा खेतै। आ देखी बेटा की लीला केने छै की ओतऽ। भेलै? चल तऽ। हँ चल न देखियौ ओतऽ लोक की कथी कहै छलै छौ। से? से हम क्या गेलो की खियलियै की पियलही? कहलियै राजनिवास नहि देतै, कहलियै हमर बेटा खेतै। आ खा के देखी के ओंघरायल छौ, घाट पटा उठल छौ। ए बिचला रोड पर खिया के या बिचला रोड पर ओंघरायल छौ। आ कहो कि बच्चा के शिक्षा नीक दे, तऽ बच्चा के शिक्षा खराब छै। बा, कथी छलै? हम बुझलियै कथी छलै नहि छलै। कथी कहलकै छलै? खाय वाला छियै। हँ, खाय वाला। धिया पुता के खाय वाला हेतै तबे ने जाइ छलै उ लै लए, हम तऽ से दोकानदार कहलियै। के मारि लड़ाइ कए कऽ देलक, कहलियै हमर बेटा खेतै। रौ, कथी भेलै रौ? नहि खाय लए दही। रौ, आँय? ए हे, ए, कहियो ना नाश्ता छोड़ा। नहि खाय दे तऽ देलकै, हँ, ना बेटा हमर छोड़ा। खेतै। लोक नीक व्यवहार नीक शिक्षा छै, बच्चा ई अगला हे की करू? देखी ने केना भेलै? ठाढ़ हो ना रे। ठाढ़ होतै से सोच, हँ, नशा आहा। लगै छै। ठाढ़ हो ना। नहि ठाढ़ हेतौ। की गो? जो लए जो लए कोनो डॉक्टर लग। डॉक्टर लए जाय हँ, पड़तै? लए जो। हँ, लए ने जेबही, की करबही? तोरा व्यवहार नीक से सिखेबे ने करै छी। की कहबो, हम किया ने गेलियै? हम बुझने रहबै तब ने। तू ने बुझै छी नशा हम छै तऽ ई। कहलियै धिया पुता के खाय वाला छियै तऽ जिद खायवला करै छै छै। कह गो, लेर भर गेल छै गो। जो। लेर भर गेल छै गो, कह गो। देखिए ने की व्यवस्था भेल छौ। बुढ़ियो से लड़ाइ केलकै, दोकानदारो से लड़ाइ केलकै। ले, हम लए जाइ छियौ डॉक्टर लग। जो ले लो। नमस्कार श्रोता मित्र, अखन जे वीडियो अहाँ सब देखलहुँ, ई बच्चा सब जे राजनिवास खाइ छै, पुड़िया गुटखा आओर खाइ छै, ओहि पर देखलियै अहाँ सब। ई नहि खायके चाही। गार्जियन चाहे बुझै या नहि बुझै, बच्चाके ई खराबी बहुत नुकसान करै छै। ताहि दुआरे जे छै ई सब नहि होइके चाही। अहाँ सबके अगर वीडियो नीक लगल हेतै तऽ लाइक करबै, सब्सक्राइब करबै आओर ज्यादासँ ज्यादा शेयर करबै, ताकि सगरो पहुँचे, गाँव घरके बच्चा सब सुधरे।